बाबो आई स्कूल नहीं जेबे केला रे? राजेश के काका के आगो आवे जाय छी देखे ला। ओइसे तोरा कोन मतलब? राजेश के काका बहुते कारी को हमरे पसंद कर लेल के तब जो पर जो बड़ पसंद करवा चल लेगा। छोरा बिगड़ गेलै, एकरा स्कूले में बॉर्डर्स करवा पड़ते, संगत से ही बिगड़ल जा रहा है। ले आप तू सुन बैठ, ताब तू सुन त दसैं त सठाइए देलही। जी सर। आइ त आब त दीपावली अबै वाला हो, त दीपावली के आइ त लास्टे दिन हो, त तोरा सबके हम आइ एगो पाठ सिखाबै छियौ। ओहि पाठ के नाम कथी हो कि गीत केना के गबै है। कहला कि लास्टे होता है मनोरंजन कर, कहला कि आइ त हम मास्टर छियौ, आइ लास्टे दिन आइले छियौ, आब एहिके बाद त छुट्टी भ जेतौ, तकरा तू सुन बढ़िया से पटाखा फोड़िहे, बढ़िया से दीपावली मनबिहे आ घर के निमन से पोतिहे उतिहे जे मन हो से करिहे। लेकिन आइ स्कूल में हम जे कहै छियौ से सुन। तोरा सबके कोनो गीत मालूम हौ? सर जेना कमरे में स्प्रिंग से। ए तू बैठ, आरो दोसर गीत सब? जी सर, जेना कॉलेज के लगे कभी पटाना नहीं। ए तू बैठ। गीत त ओहन गीत त अनेको प्रकार के होइ है, जेना भेलौ कि कॉमेडियन गीत होइ है, कोनो मनोरंजन वाला गीत होइ है, कोनो दर्द भला कहानी वाला गीत होइ है, आ कोनो कल्पना वाला गीत लिखे है, आ कोनो अपना मन से गीत बना दे है, ओहनो प्रकार के गीत होइ है गीत। जेना कि सर? जेना कि सुन, कहाँ से जोड़ब हम पाउडर लिपस्टिक, कहाँ से जोड़ब हम पाउडर लिपस्टिक, कनिया उखारे हमर टीकी, राम सिया राम जय जय राम, राम सिया राम जय जय राम। देखिए एहन प्रकार के गीत सब होइ छै, बहुते कॉमेडियनो गीत होइ छै। एगो और गीत सुनबै छौ, सुन। हमर देश के लकड़ी, हमर देश के लकड़ी चौकी बनबे बनबे टेबुल कुर्सी रे, हमर देश के लकड़ी। ई गीत सब भेलो। तू सुन केतनो तकलीफ में रहबी, दुख में रहबी, दर्द में रहबी ने, त गीत गैला से सब तकलीफ दूर भ जेतौ। आ बुझली ने तू सब? जी सर, वही से रमेश के बाप रमेश के मतार के जमानत रही ने तो ओकर मतार कहने ही कम और गीत गभी बेसी। ए बैठ, एकरे गाइए। हाँ ले बैठ, आज ताले तू सुन गीत याद कर, ताले हम कनिका आराम कर छु। बाप रे बाप, घरे काम के लिए ने से बड़ थाकि गेल छु, कनिका आराम करै छु। ले ले तू सुन गीत ताले याद कर, हम ताले आराम करै छु। रे सर त फौका देलक, हमरा से की करबही, दाइ खेलबे कर ना, खेल ना रे। खेलना। हाँ आई मास्टर पकड़े आल तो भाई सब अपने आप के पढ़ाई रहे, हम ई करै छी ऊ करै छी है ना, पढ़बी छौ ना पढ़बी पढ़बी छी, और यदि अपने फोंक काटि रहल छनि। ओ मास्टर जी उठो उठो। बाप रे बा, आई हेड सर हमरा पकड़ि लेलकै, हमर तऽ भाई नौकरी गेलै, आब हम की करू, कोनो तऽ बहाना बनाए पड़लै। अच्छा ठीक है, हम कोनो बहाना बनबै छी। बौआ साहब बुझली कि ने, एना के कुंभकर्ण 6 महीना सुतै आ 6 महीना जगै। सर अहाँ छी, आओ बैसू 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 सर बैसू। त बौआ सब बुझली कि ने, एनाहिते के कुंभकर्ण 6 महीना जगै आ 6 महीना सुतै। ल हम कहले सर त सुतल, लेकिन सर समझा समझा के पढ़ा रहले। ल ठीक है सर पढ़ा। नहीं नहीं सर बैसू ना, अहाँ ओना ने निफिकिर जाओ अहाँ। ए हमर पढ़ाई एकदम फरक है कि एकदम दोसर तरीका के पढ़ाई, इंडिया नेपाल के पढ़ाई एकदम दोसर तरीका के। बाप रे बाप, भगवान के कृपा से हमर नौकरी बचि गेल। आइ जे कोनो बहाना नहीं लगैतियै हमर नौकरी त आइ हाथ से गेल छल। हमर बहू बेटी की खैते, बाप रे बाप, पेट पर त लात मरि जेतै। बाप रे बाप। ले बौआ सब ई सुन, बाहर कतौ नहीं बजिए, तोरा सबके मात्रे कहि देलियौ, कहला कि तू सुन हमर विद्यार्थी छी ने, कहला कि तोरा क्लास के टीचर हम भेलियौ त तू हमरे विद्यार्थी नहीं भेलियै। मैम सर रे तू अखिनता आबै छी, देखी त टाइम कते भेलै, दोसर का घंटी बीत रहल है आ तब तू अखिनता लिया पढ़ के करबी की, आब कनिका खाल में त छुट्टी होय वाला है। नहीं सर, हमर चपले छलै पंचर भ गेल, गेल छलै चमर वाला सटाबै ला। रे गधा, ई चप्पल कोनो पंचर भेलै गा? चप्पल टूटि गेल छलौ, कही चप्पल गेल छली गा जोड़ाबै ला चमर वाला से गइले गधा, बैठ या भीतर।